आज मैं लिख करके लाया हूँ यह गाना जो सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, उसी ट्रैक पर मैंने यह गीत लिखा है। बिल्कुल ऑर्केस्ट्रा मैटर है और रोमांटिक सॉन्ग है। तो चलिए गाना को पहले सुनते हैं। 700 टाका हे गे, 700 टाका दे के छुबौ, फूलल फूलल गाल गे छौरी, फूलल फूलल गाल गे। 14 तोरा गे, हाँ 14 तोरा दे एक बेर चुम्मा लेबौ माल गे। 700 टाका दे के छुबौ, फूलल फूलल गाल गे तोहर, फूलल फूलल गाल गे। तो यह ऑर्केस्ट्रा मैटर है, मैथिली में है, अंगिका में है। अगर आपको यह लिखवाना है तो नीचे व्हाट्सएप नंबर है, संपर्क करके फीस भर के यह गाना आप लिखवा सकते हैं।